हम मुन्नी झा आइ एकटा बहुत छोट टाके सच्ची घटना पर एकटा कहानी बताबै छी। देखियौ, दुनियामे सीखैके लेल छै ने, हमेशा किछु ने किछु इंसानके सीखैत रहैके चाही। आओर सीख तऽ अनुभवसँ भेटै छै। एक दोसरके देखैत जइयौ, जकरामे नीक गुण छै ओ सीखैत जाउ तऽ एक दिन सर्वगुणी जरूर बनि जायब। तऽ हम ई बात एहि दुआरे कहलहुँ जे एखन जे छै से विवाह दान लगन सीजन सब चालू भऽ गेल छै, परोजन तऽ सबटा चालू भऽ गेल छै, लेकिन मेन हम एखन विवाह दानके बात करऽ एलहुँ हन जे विवाह दानमे देखियौ एतेक धूमधामसँ माता पिता, चाहे लड़कीके माता पिता होथिन या लड़काके माता पिता होथिन, बहुत धूमधामसँ बहुत खर्चा बर्चा कऽ कऽ आओर बहुत शौखसँ बेटा आओर बेटीके विवाह करै छथिन। आओर आइ काल्हिके बच्चो सब पढ़ल लिखल रहैए, जॉब करैए, समझदार रहैए, मेच्योर रहैए आओर अपन गृहस्थी बसाबैके लेल तैयार रहैए सब किछुसँ, मतलब पैसा कौड़ीसँ आओर बुद्धि ज्ञानसँ। पढ़ाइ लिखाइ कम्प्लीट भऽ गेलाके बादे आब लोक विवाह करै छै, तऽ समझदार तऽ दुनू रहिते छै। लेकिन एहि सबके सङ्गे सङ्गे एकटा जे एखन हम देख रहलियै हन, हमरा पड़ोसेमे एकटा ओकील छथिन, तऽ ओकील छथिन भाइजी, बातचीत होइत रहैए हुनकासँ, तऽ हुनका एनाहिते गपशप भेल तऽ आइए एकटा बात कहलनि जे देखियौ, हम जे केस सब जे सॉल्व करै छथिन ओहिमे सबसँ ज्यादा केस आबै छै डिवोर्सके। ई बात सुनिकऽ बड़ा कनि तकलीफो भेल आओर आश्चर्यो लागल जे डिवोर्सके, तलाकके केस एतेक बढ़ि रहल छै, ई नीक बात नहि छै। आओर आइ काल्हिके बच्चामे की छै जे कनि सहन शक्ति नहि छै, जाहिके कारण ई चीज भऽ रहल छै। तऽ हमरा ई कहबाके एकटा इच्छा भेल जे अहाँ सबके सङ्गे एकटा वीडियो बना लै छियै जे देखियौ की छै ने, कोनो भी बातके बढ़ावा नहि देबाके चाही। आओर पति पत्नीके सम्बन्ध तऽ अपना परम्परामे छै जे 7 जन्मके होइ छै आओर जन्म जन्मके होइ छै। आओर ई तलाक, ई डिवोर्स अपना परम्परा नहि छियै, अपना जे छै से कल्चर नहि छियै। आओर अपना कल्चर छियै 7 जन्मके साथी, जन्म जन्मके साथी। तऽ जन्म जन्मके रिश्ताके स्वीकार करियौ आओर अपना प्रेम जे रहैए पति पत्नी सङ्गे ओहि चीजके कायम राखू। कनि दिनके पति पत्नीके प्रेम नहि होइ छै। हम देखलियै हन, अपना जीवनमे अनुभव केलियै हन आओर बहुतो जगह ई चीजके हम देखै छियै जे पति पत्नीके जे प्रेम छै ने बहुत गहरा होइ छै। भल सबके सब रङ्ग रहै छै, ककरो प्रेम एक रङ्ग नहि रहै छै, सेहो अनुभव केलियै हन। किनको पति पत्नीके देखबनि जे एक दोसरके बहुत मान सम्मान करै छथिन, एक दोसरके कदर कऽ कऽ मान सम्मान कऽ कऽ बात विचार करै छथिन आओर कोनो बात नहि टालै छथिन। तऽ ओहो देख कऽ बढ़िआँ लागै छै जे देखियौ हिनका सबमे एहि तरहके प्रेम छै जे कतेक मान सम्मान करै छथिन, एक दोसरके बात एतेक मानै छथिन। आओर एगोके देखबै भरि दिन लड़िते रहत लेकिन ओकरा बिना रहबो नहि करत, एक दोसरके ताना माना सुनाबैत रहत, लड़ैत झगड़ैत रहत, खटखुट करैत रहत, लेकिन एक दोसरके बिना रहियो नहि सकत। तऽ इहो एकटा प्रेम छियै। आओर एगो अहू तरहसँ देखै छियै जे लड़बो झगड़बो करै छथिन, मानो सम्मान करै छथिन, बातो मानै छथिन। तऽ मतलब कहैके मतलब छै जे प्रेम भाव पति पत्नीमे बहुत गहरा होइ छै आओर लेकिन सबके अलग अलग होइ छै। तऽ हमरा कहैके मतलब ई अछि जे अपना जीवन साथीके कनि प्रेम भाव दियौ, ओकरा की चाही, एक दोसरके कनि मान सम्मान, कनि प्रेम भाव। आओर कनिक देखियौ रिश्तामे तनाव आबै छै लेकिन ओकरा 1 घण्टा 2 घण्टा या भरि दिन एतबेमे खतम कऽ लिअ आओर फेरसँ एक दोसरके प्रेम भावमे अपन जिनाइ, अपन गिला शिकवा दूर कऽ कऽ खतम कऽ लैके। हम तऽ कहब जे खटपट माओ बाबूजी तक नहि पहुँचैके, बस अपने दुनू प्राणीमे जे कनि मनि भेल खतम कऽ लैके। आओर ई चीज जे नहि करै छै आइ काल्हिके बच्चा, तऽ डिवोर्स, तलाक, कोर्ट तक कागज पहुँच जाइ छै। तऽ हमर ई विचार अछि, अहाँ सब की कहै छियै एहिपरमे कनि कमेन्ट कऽ कऽ जरूर बतायब। आइ हमरा ओहि ओकील भाइजीसँ बातचीत भेल तऽ कहलियै जे कनि अहाँ सब सङ्गे ई बात साझा कऽ लै छी। नीक बात तऽ कखनो बात करैके चाही। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय।